अरे भेल मोर शादी गेलहुँ ससुरारी खेलहुँ भरि भरि थरिया। अरे भेल मोर शादी गेलहुँ ससुरारी खेलहुँ भरि भरि थरिया। आ कोहबर घर में मौगी लंगेल मौगी भेटल करिया, हमर नींद भेल हराम यौ। हम कोहबर घर से भगलहुँ, हम नींद भेल हराम यौ, हम भरि भरि राति जगलहुँ। चल चल धोथिया कहीं के आय, तोहर बाप जे है आय जनरेटर बुता कऽ आ धाय से सेनुर दिया देलकौ आ कहलकै कि जनरेटर के बेल्ट टूटि गेलै। पुछियौ कोहबर घर में गेलियै तखने घोघ उखाड़लियै कि देखलियै कारी खुट खुट मौगी के आय। आ ये करिया आदमी नहीं होय, हम करिया छी त हम आदमी नहीं छियै। ताहि दुआरे तोरा हम नहीं रखबौ, तोरा बदलि कऽ आ तोरा छोटकी बहिन के हम लऽ कऽ एबौ, एना केना लेकिन होइ तोरा छै? नहीं रखबौ। हाँ अहाँ शादी केलियै हमरा से, हमरा बहिन के केना रखबी, के हमरा रखबी अहाँ? करिकिया के आय ये धिया पुता करिया करिया हो आय, हम करिकिया मौगी के नहीं राखबै अपना घर में, अपन बहु नहीं बना सकै छियै, ताहि दुआरे चल चल तू अपना बाप लग। कनै छै गे, कनै छै? चाहै छै हमरा कपार में बथा जाय कारी खुटखुट मौगी, तोरा हम कखनो अपना घरवाली नहीं बना सकै छियौ। आइए अहाँके गोर लगै छी, हमरा नहीं ले जाउ, हमरा ले चलू सास। कथी कथी? चल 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 अपना बाप लग। पंडीजी हमर करिकिया बेटी बड़की के तऽ बियाह करा देलियै कहुना कऽ कऽ। हाँ, से तऽ। अब एकेटा छोटकी बेटी पर हमरा चिंता यऽ, कहुना कऽ कऽ छोटकियो बेटी के यहाँ रिश्ता करा देबै, कतौ बियाह जजमान। शादी करा देबै तऽ बहुत बहुत धन्यवाद। जजमान आ आनंद रह, आनंद रह। गोर लागै छनि पंडित, गोर लागै छै। हाँ आनंद रह बेटा, आनंद रह, आनंद रह। जजमान जे अहाँके बेटी बौकी करिकिया रहे ओकरा कते सुंदर हम रिश्ता करवा देलहुँ, आ लड़का देखियौ कते नीक ये, और अहाँके ई छोटकी बेटी तऽ कते सुंदर है, अहाँ एकरा ले किया चिंता करै छी? कियो जुना लाल ओकरा बाबू? लेके चिंता करे के कोनो अथी नहीं है, अहाँके तऽ चिंता करबा के नहीं चाही। केना नहीं करिए पंडित जी, केना नहीं करिए? जहर जुआन बेटी घर पर जल्दी। रहते जब तक तब तक तऽ बाप माय के तऽ टेंशन रहबे करते हम हर हमेशा। हम जजमान। चाहे छी छोटकियो बेटी के बियाह शादी सबेर सकाल कऽ दी, ताकि हमहूँ दुनू प्राणी बचि गेलहुँ, दुनू प्राणी जाके एक जजमान, जजमान 6 महीना मास करितहुँ हम सिमरिया में। हाँ हाँ किया ने जरूर मास करब जजमान, सब माय बाप के टेंशन रहे छै कि हमर रहबे बेटी करतै। कुमार ये है ना, हमर बेटी के जल्द से जल्द बियाह विवाह भऽ जाए। अरे हेतै हेतै, एक से एक लड़का छै हमरा पास में, और जतेक सुंदर अहाँके ई छोटकी बेटी है इहो से नीक एगो लड़का छै तऽ हमरा नजर में। अच्छा जाउ, बहुत बड़का मेहरबानी हैत सरकार, की यौ झुनल? करा हाँ। देब हमरा बेटी के बियाह तऽ। हाँ हाँ जरूर, अहाँ एकरा लेल चिंता नहीं करू, नहीं। और एकरा लेल चिंता छोड़ि दियौ। चाय बनलै ये? बना के बुझी। दे रहल छियै। पंडित जी कखन से बैठल छथुन? नहीं, बाबू चाय बनेते सब हैं छोड़ि माय। दियौ, सब नहीं। हाँ हाँ अगला हमरा और जाके छै एक जजमान अच्छा, चाय बुलेलखिन पी हँ। लेब तकर बाद जेब। अच्छा पंडित जी अच्छा चाय पी कऽ जाय। हाँ बौआ तोरा हाथ के चाय पीबे करबा, तोरा हाथ के चाय नहीं पीबा तऽ हम कतऽ पीबै हैं, कह तऽ। चल चल करिकिया कहीं के आय, की बुझली हम तो राख लेबो गे, राख लेबो, चल अखनी फेरा देबो हम अखनी। हमर बड़की बेटिया जमा एलै यौ, बुझियौ यौ। कहीं के की भेल अहाँ दीदी? आइ गे। चुप चुप चुप। आयो पाहुन, अहाँ हमर दाइ के किया लेलियै? जीजाजी किया लऽ के एलियै हँ? करिकिया मौगी हमरा कपार में यहाँ बैठा देली आँय, ई बेठुला ससुर हमरा कहलकै जे हमर बेटी करिकिया है। यौ पाहुन यौ, एना किया बात बाजै छी? आँय, अरे जे भेलै से भेलै, आ बात के गम करबै छी? गम करबै करबै छी। हम तो बेठुला जाय अगुआ है तकरा अथी करबै हम। अरे तोरी में आँय अगुआ ताके बैसल है, यानी दोसरो बेटी के बियाह के जोगाड़ लगा रहले की? अरे दोसर बेटी के बियाह करिए या नहीं करिए, रास्ता ओमे में यहाँ के छी? अहाँ बैसू। हम के छी? बैसू पहिले, बैसू। ओई बेटी के बदला में यहाँ के छोटकी बेटी के मुंह उठा के ल जाबा तब। हाँ, ताहि दुआरे हम एलहुँ हन। हमरा लऽ जेता? देखिए, ताहि दुआरे देखिए। हम एलहुँ हन। बेसी लबर लबर नहीं करू अहाँ हमरा। लबर लबर यहाँ नहीं करू। हट। यौ जीजा। बड़का अथी भऽ गेल हन। जजमान यौ जजमान पाहुन कहै छै तऽ कपारे पर ए, यहाँ के तऽ पिल्लू फड़त, अहाँ के तऽ कोरी फूटत, अहाँ के लखबा धरत, यौ। अहाँ टुनकी में जायब, यौ अहाँ हेडा में यौ जायब। जजमान, कोई लऽ जजमान जाइ तऽ छियै। हमरा किया हाथ श्राप दै छी? अरे किया मौगी से बियाह शादी करा देलक? जैसे में सेनूर दैत रहिए, धाई से जनरेटर बुतवा देलकै। ताकि जे लड़का देखे एहि पहिना से मारैत ले ले ऐसे हमरा मार- मारत मार के लौलियै की यौ करियै? आरती देखलियै जाओ जजमान जजमान हाँ, तनिक हाँ। तनिक हमर गप सुनू एतऽ। आइ कथी सुनू यौ अहाँके? जजमान तनिक गप आइ ठकरवा छी अहाँ यौ ठकरबा नहि छी हम सही दलाल अहाँके छी, करबे सी नंबर बलिया के। सी नंबर के दलाल छी बैठू पहिले ओए दलाल के की बात करै छी बैठू दलाल के की बात करै छी मजाक नहि करू मजाक तमसा हमरा लिअ। बेटी के ओइ घट्टा लगा मारै के एलहुँ हन हँ, एको रति बुच्ची किया तंग करै छियै ई एना मजाक बहुत खराब भऽ गेल बहुत खराब मन मजाक भऽ गेल क्या एना कथी लए करै छी बुच्ची नहि करियौ पाहुन बैसू जितना छऽ जाय ततना काज कयल करू चुनाव बाबू जजमान देखियौ अरे किस्मत में जे अहाँके इएह लिखल छल तऽ इएह ने भेटल किया? हँ किस्मत हमर खराब है जो अयो अयो भाग्य भाग्य के बात होइ छै बुझलियै कि नहि गोर कारी नहि छै अरे गोर कारी में की रखल छै हमरा से सब नहीं चाही उ करकिया के बदला में उ कुमारकी दया के बेटी है से हमरा दऽ हाय दियौ। अहाँ की कोना भऽ होइ छै? रहल हाँ। छी अहाँ के हम केना छोटकी उ बेटी दऽ देब गोरकी है ओकरा हम जे नीक जकाँ रखबै हाँ हाँ आ कारी के किया अहाँ छाँटि नहि देबै? आ दीदी के हमर की होतै तब आँय ओकरा एते पर बना के रखू नौकरानी घर अंगना में नौकरानी खेल करब। बना के रखिए ये दुआरे बियाह के लिए यौ अपना देहरी पर बेटी के राख हे, हमरा कहलहुँ अहाँ हमरा कहलहुँ जे ओहि बेटी करकिया है कहलहुँ अहाँ कथी कहलू यौ आँख में धूला जजमान झोंका बैठू बैठू शांत सुनै करू बैठू जजमान। जब यौ, बैठू तक यौ का तब से नूर दी बेला जजमान जे लड़का बुझै अपने पधारू पधारू दुकान के पधारू आलू अपने प्याज है जे सड़ जेतै जा जाके वापस कर दियौ बात करैया हमरा ना कथी बुझै? कहै नहि छै कहावत में भेल बिया मोर करबा के आधी बिया छोड़ से के तऽ लेबा लेबा की हाँ अब जे भेलै से भेलै अब की तम देलखिन एहिके मतलब कथी आँय अहाँ छोड़ के बेटी के नहीं देबै हमरा नहि, हम छोटकी नहीं बेटी के नहीं नहि देब हम जबरदस्ती लऽ जायब हाँ चल हे यौ हम किया जाब से हे? घर देखियौ नौटंकी नहि अरे हम गम्मा हमरा नौटंकी नहि खड़ा करू अहाँ। इससे नहीं के गेलै ससुर पाहुन जी हम अहाँ के छोटकी बेटी के लऽ जायब तऽ लऽ जायब कोई हालत में देखियौ कारीगर तऽ पूरा संसार में छै हाँ। कारीगर के नहि छै अहाँ नहि छी कारी आँय? हम नहि कहाँ छै यौ हम कारी छी कहाँ छी अपनो पिरसियाम छी आँय अहाँ हमरा कनि करिए तऽ की भऽ गेलै रे तो ओते कारी नहीं ने छी तऽ अहाँ क्रीम लाबि कऽ दियौ ने उजर होय वला ओ हम रंग किया बिरंग के क्रीम हाँ, सब चललै पाउडर हम सब ठीक चललै छी। आनि के दियौ यौ पाहुन लक्ष्मी हमर के क्रीम बेटी ला के दियौ फेयर लवली ला के दियौ बॉडी लोशन सब ला के दियौ देखियौ हमरा बेटी गोर भऽ जाय हमरा ओते औकात नहीं है लक्ष्मी के क्रीम लबे अरे के अपना कन्या के जेहन बना के रखबै तेहने ने रहत अहाँ तऽ बजबे नहीं करू अहाँ ने फंसल हन जाल में अहाँ फंसल हन ए, अरे जेहन अहाँके वहाँ के भेटल हन अहाँके करबा देलक सब बुझै छियै हाँ चुप रहू कथी चुप रहू जे नहीं अहाँ के नहि तऽ बुझै पानी दिया के रोज चला छी का ओने अहाँ चला छी फिरै छलहुँ ओहि समयमे शादी नहि होइ छलै तऽ चुपचाप बैसू चाय पानी बना दै छी ए पीऊ चाय आ पानी छोड़े तकर ए कथी पूछै यौ चाय पिया के मन के ठंडा दो आँय बात के नॉर्मल कर दो अरे हम नहीं छोड़ा अरे ने की करबै तऽ यहाँ झगड़ा करबै यहाँ बाबू आओ चलू पंडित जी चलू छोड़ो कि नहि छोड़ो नहि जजमान हरगिज चलू नहीं जजमान, अहाँ करके बेटी के राखू आ बड़की यौ ये सुनू अन्ना नहि जजमान हम चलै छी अन्ना नहि मानते की होतै अखन जे हम थाना बाप पुलिस के के उतारि जड़ी नहीं देलहुँ पिया तऽ तो बस का बाप के जड़ी नहीं पिया जीजाजी हमर हाथ छोड़ू नहि छै ई अन्ना नहि चुप रहो अखन रुक जाओ अखन ते रुक जाओ थाना पुलिस जजमान, उतारि दै हम छै। जाइ छी। आ तकर बाद पुलिस के बजा के नहि चाय डंडा मारबै। हम जाइ छी यौ धकेल दे राख अरे पंडित जी रुकू ए ना। हमरा डराबै छी डराबै छी डराबै नहि छियै यार पुलिस के बजा लिया। तुरते हम हेलो दरोगा बाबू आ हम चूना लाल बाजै छी चूनापुर से कहलहुँ हमरा अंगना में के एक आदमी आयल है, हो हल्ला पट करै छी हंगामा कर रहा है बड्ड हल्ला हंगामा करैया लोकेशन भेज दीजिए अरे एड्रेस पता चूनापुर आओ चूना लाल के घर कब कता है तो अपने बता दे ठीक है रखिए मैं आ रहा हूँ जल्दी आओ सरकार जल्दी आओ ये देखै छी भतीज के लऽ के जा रहल बाबू हमर हाथ उखाड़ देत छोड़ लो कि नहीं छोड़ नहीं हम नहीं छोड़ छोड़ लो कि नहीं छोड़ नहीं नहीं तो सोझे मारे हमरा लगा बियाह में जे रुपया खर्चा भेल है आँय डीजे में खर्चा भेल कते 31 गो बोलेरो केने रही आँय भोज भात में खर्चा भेल अरे दुनिया यहाँ कतौ ओहि के बदला में लऽ जेबै तऽ लऽ जेबै हाँ हम लोग सब आओ दरोगा बाबू यही हंगामा करता है हाँ ये ये हमार जमे आया अरे इसको पकड़ के ले 10 घंटा इसको चुत्तर पे मारते हैं, चुत्तर लाल कर देंगे इसके। पकड़ ले छी। इधर हम तऽ कहलियै ससुर हमर मजाक करै है इधर लेकिन हकीकत में बजा लेलकै यहाँ क्या मामला है मामला क्या है दरोगा बाबू मामला दरोगा बाबू मामला हम बतबै छी ए, मामला दरोगा मामला बाबू क्या है चल इधर मामला ई छै कि हमर करिकबी बेटी के विवाह एकरा साथे भेलै अच्छा आ ई चाहे हमरा करिकबी बेटी के घुमा दी एतऽ राखि दी आ गोरकी बेटी के हमरा बेटी के लऽ के शादी चलि ब्याह जाय। गुड्डा गुड्डी का खेल है मांग में सेनूर भर दिया मंगलसूत्र पहना दिया उसके बाद अदला बदली आलू प्याज हो जाए बदल के आलू ले लो प्याज ले लो क्या है लड़को के पता होय के शादी चाही ना। ब्याह एक बार होता है पता होय के चाही ना लड़की करिकिया रहै कारी है तो कारी है राम की दुलारी है आ गोर है तो गोर है गोबरा के चोट है हैं? इसका काला चेहरा है थोड़ा सा भी घाव घोस फुंसी होगा तो दाग नहीं होगा अगर गोरा चेहरा पे थोड़ा सा घाव घोस हो जाएगा तो उसको दाग पड़ जाएगा हाँ हैं? अहाँके कहै की मतलब है करिकिया के हम जिससे रखियै शादी हुआ है उसी को तुमको रखना पड़ेगा जकरा यहाँ मांग भर समझ ले गया ओकरा ना जिंदगी आ भर नहीं मिलेगा। रखेगा तो मुंह करो उत्तर पूरा पर चुप मारू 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 हमरो तरफ से दू बेर हम चाहै छी अपना दू छोटकी बेर हमारो ना आरो हमरो तरफ से जिससे शादी हो गया उसको हाथ थम यौ सर पकड़िए जी उसको सर जी गांव घर के लोग सब दूर से है का जे केहन करिकिया मोगी से बियाह शादी अरे कऽ लेलक। आजकल के जमाना में एक पर एक क्रीम चला है एक पर एक क्रीम है पाउडर है लगा दो एकदम गोरी चिट्टी हो जाएगी ब्यूटी पार्लर में ले जाओ कैसा कैसा कारी आदमी को गोर बना देता है देखियो ना कते सुंदर लगे दोनों के साथ में जोड़ी वही तो इंस्पेक्टर साहेब रखनी सावन के समय चले है अगर क्रीमो पोत देवे मुंह पर आ फूही पड़ते तो सब क्रीम दहा जेते का अरे छोटा उसके लिए वाटर प्रूफ क्रीम लगाओ ना हाँ। कि पानी कितना भी बारिश में भी नहाएगी तो नहीं गिरेगा Water नहीं झरेगा चेहरा पर से। हाँ बुझियो समझा दियो दरोगा बाबू समझा दियो अब की करबै हमर ने दीदी के हाथ एक तऽ हमरा बड़की हाथ बेटी के बियाह तऽ भइए गेल आब छोटकी बेटी के कोना हैत बियाह ओहि के चिंता से हम मरै छी आ ऊपर से ई आबै आ हो हल्ला करै जाय अच्छा ये छोटी बेटी है हाँ ओ की कहै छी एक्चुअली में बात ये है की कि आपकी बेटी बहुत खूबसूरत लग रही है मैं भी नया नया ज्वाइनिंग किया हूँ मैं भी कुंवार बार हूँ तो आपकी बेटी मुझे बहुत पसंद हुआ ओ तो मुझे जो इससे शादी हो जाता तो बहुत अच्छा रहता देख बेहतर लियो रहता देख लियो हैं हमर रिश्ता टाली के जे साफ कर दू आ अपन रिश्ता निभा लू का हैं ई कोन बात भेलियो ईश्वर साहब हम आपसे नहीं बात कर रहे हैं आपके ससुर जी से हम बात हट कर रहू हट कर रहू आके देखियो हमरा भड़का क्या देलकै कह रहे ना हैं? अहाँ हमरा बेटी से बियाह कर ला तैयार छी एकदम तैयार है आपकी लड़की हमके हमको बहुत अच्छा लगा हाँ, ई रिश्ता मंजूर। अपना स्वार्थ एकदम में हम मंजूर लीन है। छी अपना आप स्वार्थ जो है में पंडित जी से दिन तक भाइये आ चट मंगनी अब पट तो देवा छोटकी के बियाह ठीक है, होते ठीक है। हम तो डांस करबै डांस करबै डांस करबै हाँ खूब छल छल करिया आब तऽ और नहीं हम अहाँ से डरब आब तऽ यहाँ से और नहीं डरब देख लेबै आब अब जे करे के है से कऽ लेब अहाँ से किया से किया कि आब ने फरिया सकै छी ए आब यौ नहि हमरा न कियाकि आब तऽ हमरा दरोगा बाबू जमे हमरा भेट बड गेल हँ। पसंद छै दरोगा हाँ। यानी दमादो का शिकार कऽ लेलियै शिकार करबै नहि शिकार की हो गए ससुर जी आए। अपनी लड़की को आगे कीजिए दाय आगे आब अब ये जो है हम सगाई कर लेते हैं अपना हाथ आगे बाप कीजिए रे बाप पूरा प्लानिंग के साथ आयल छलै पूरा प्लानिंग के साथ ताली बजा। यौ पाहुन कते नीक है यौ पाहुन हाँ कहलहुँ आब तऽ अहाँ हमर जमाइए भइए गेलहुँ हाँ हाँ आब हम धराकसन जाइ छी कोनो पंडीजी से नीक दिन तकबा के आ बियाह के फाइनल करवा दे दर्शन आप शादी का तैयारी कीजिए हाँ। हम बारात लेकर बहुत जल्द आपके दरवाजे पर आ रहे हैं ठीक है। ठीक है चलते हैं चल तो छोटकी बहन के बियाह भऽ अब गेल ल ले ल ले हमर छोटकी बेटी लेत के रहे साली के यार साली जेता अपन सासुर हाँ। हाँ। चल चल तोरे जे है एकटा नूरा बना कऽ आ जेना तसला के पेनी मजै है तेनाहिते तोरा मुँह के मजबौ हम कहूँ केहनो हाँ कारी रहे चाहे गोरे घरवाली घरवाली होइ छै बुझला चुपचाप जाओ जा दीदी के हाथ पकड़ो आ जाओ चल दीदी चलो और या की करबै मोटा देख तब हारि दारि कऽ फेर जे बसिया भात खाय पड़त की करू हम दाय ठीक से रहिया बसिया भात निघटि गेल छै। बाय बाय जीजाजी बाय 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 दीदी बढ़िया जकाँ हमरा बेटी के राखब धोतिया सब दुख हमरा होइ है आ बाय बाय कर छै टाइ टाइ करै छै तऽ आँय देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आँय करी किया मौगी से वो धऽ पकड़ि कऽ बियाह शादी करा देलक हमर ससुरबा आ तकरा गेलियै फेरे लए तऽ धऽ कऽ ठोठिया कऽ बेला देलक आँय लेकिन गलती हमरेमे छलै कऽ जकरा संगे अहाँ साथ फेरा लऽ लेलियै मंगलसूत्र पहिना देलियै, मांगमे सिन्दूर दऽ देलियै, तऽ ओकरा जिन्दगी भरि साथ निभाबियौ। ई नहि कि बीच मझधारमे छोड़ि दियौ ओकरा। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम करै लए जा रहल छलहुँ से गलती अपने सब नहि करब।